चांद पूनम के रूप देख चांद शर्मैया हो चांद पूनम के रूप देख चांद शर्मैया बहे पुरवा बयरिया हो कर लो न जाइए बरनन अहाँ के दिल लागल प्रीतिया हो दिल लागल प्रीतिया हो। जी प्रणाम नमस्कार सम्पूर्ण मिथिलांचल वासी के, सम्पूर्ण जिलावासी के, देशवासी के हम केशव कर्ण के ओर से दिल से प्रणाम। आ जे ई गाना हमर अखन जस्ट बनि रहल अछि, फाइनल अखन नहि भेल, तऽ ई जस्ट ई गाना अहाँ सबके समक्ष जल्द से जल्द आबि जायत, अहाँ सब देखै लए नहि बिसरब। आ ई हमर चैनल स्टार केशव मे जरूर अहाँ सब देखब, लाइक करब, शेयर करब आ अपन माया स्नेह प्रेम बने रहब, ताकि आरो हम नया नया गीत सब लऽ के आबी अहाँ सबके समक्ष, अहाँ सबके देखाबी सुनाबी। बस अहाँ सबके साथ चाही, अहाँ सबके प्रेम, अहाँ सबके माया दुलार एहिना बने रहब आ हमर गीत बेसीसँ बेसी शेयर करब, बेसी बेसी सुनब। आओर कतहु किछु त्रुटि हुए तऽ हमर चैनलके कमेंट बॉक्समे जाके कमेंट करब कि भाइजी एना एना भऽ गेल, भाइ एना भऽ गेल, अहाँके एना करऽ पड़त। किछु सुझाव दैके लेल, सलाह दैके लेल अहाँ सब जरूर कमेंट बॉक्समे कमेंट करब आ देखैत रहब। ई एकटा बहुत रोमांटिक गीत छी, लव सॉन्ग छियै, जेकि हम आइ तक एखन तकमे लव सॉन्ग लऽ के एलहुँ हँ। इहो एकटा हमर नया लव सॉन्ग छियै, अहाँ सब देखै लए नहि बिसरब, अहाँ देखैत रहब हमर चैनल स्टार केशव। जय मिथिला, जय मैथिली। Thank you, thank you. जय संगीत।